कहबै नहि हेतै ने तऽ थोड़े जारन आ चाहे कीन कऽ गौठे आनि देतै, चाहे चेले तेले कीन लेतै। की करतै, जारन रहै छै तऽ दुचुरियामे हलसिन भऽ जाइ छै। आ वएह चूल्हिया एगो चूल्हा रखने छी आ कोना कोना कऽ बेर मौका लागि ताकि चाय ताय आर बनेबै, ओएह पर बनबै छी खाइ पियै। माय कतऽ चलि देलखिन? आँय, बजबो नहि। तोरा जे छै से बिलाइ नहि तऽ रास्ता काटनाइ जरूरी छलौ? आँय माय, ई हमरा पर किया ना बजै छथिन? आ आ ई ई चलन टीका सौंसे ई काजर बिजर कऽ कऽ ई विकराल रूप बना कऽ कतऽ जा रहल छथिन? मुँहके बात मुँहेमे रख। जखनी हम कतहु चललियै तखनी तू बिलाइ नहि रास्ता काटि दै छी। तोरा हम एक साल नहि समझा देलियौ हँ जे पुतहु छी तेँ हम बहुत बात बर्दाश्त करै छी। अगर तू हमर नहि पुतहु रहिती रहै तऽ एखन तक तऽ की से की भऽ गेल रहिते रहै। ताहि दुआरे तोरा जे घरके काम काज करैके छौ ओहिमे लागल रहिए। अगर हम तोरा सामनेसँ गुजरिए, चाहे पाससँ गुजरिए, चाहे हटि कऽ गुजरिए, देखते हुए तू मुँह घुमा लिहे। एना केना मुँह घुमा लेबै? पुतहु छियनि हिनकर। आँय, घरमे एक तऽ एगो दोसरके साउस नहि तऽ एगो हाल रोजगार नहि कऽ दै छथिन। आ देखै छियनि किछु दिनसँ हिनकारा ई चनन टीका कऽ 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 एकदमसँ रेसिंग धरि। खबरदार, कहलियौ नहि बाजै लए हमरा पर। तऽ कतऽ जाइ छै ई चनन टीका? किल्ले अहाँ कयने छी? तू हमरा पुआब लेबही जे कतऽ हम जाइ छियै नहि जाइ छियै? तू हमरा पर लेबही? आँय, से पहिले बता तऽ। नहि माय, नहि, हम नहि अहाँ। खबरदार, खबरदार, हम कतऽ जाइए नहि जाइए। 20 दिन कहलियौ आने हम कतऽ जाइ छियै नहि जाइ छियै, कोन रूपमे जाइ छियै। तू जखनी अगर बाप मायके ककरो जे छै से फोन केलही, अगर कहलिही, चाहे टोला मोहल्लामे केकरो जे छै भनक भी लगतै नहि तब देख लिहे। नहि, नहि, नहि। हँ, ठीक छै माय, ठीक छै, जाउ। आखिर ई बुढ़िया जाइ छै तऽ जाइ छै कतऽ? एकरा कुछ दिनसँ देख रहल छियै, अलगे चचाही छै। जखनी कतहु जाय लगै छै, टोकै छै कि हमरा पर घुरि घुरि कऽ दौड़ै छै। एकर लक्षण हमरा कुछ बढ़िआँ नहि बुझा रहल यऽ। दालिमे तऽ कुछ जरूर काला छै। ई कहीं ने कहीं जाइ छै। आबऽ दै छियै मर्दाबाके, तकर बाद हम सब बात कहै छी जे एकर पीछा कमसँ कम करै या चाही एकरा पर नजर रखऽ पड़तै जे की करै छै, किया नहि देखऽ चाहै छै आखिर हमरा सबके। आँय, एना नहि करै, घरके हाल रोजगार करै। आ या तऽ तेसरे रुतबामे ई चनन टीका लगा कऽ कजर बिल्ली बनि कऽ आ कतऽ कहाँ जाइत रहै छै। कोइ बात नहि, आबऽ दै छी मर्दबेके, ओकरे कहबै सब बात। ओम ह्रीं क्रीम चामुण्डा बिचे, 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 ओम ह्रीं क्रीम चामुण्डा बिचे। गोर लगै छी बाबा। जेना अहाँ कहलियै जाहि टाइम पर तऽ हम अयलहुँ ने। लेकिन बहुत लेट कऽ देला तू, बहुत लेट कऽ देला। तोरा सबेर सकाल अयबाक चाही। बाबा। आसन कखन से सजा कऽ हम बैसल छी। की कहूँ बाबा, हमरा घरमे जे छै हमर पुतहु जे छै रास्ता पेरा तऽ हैया जंगले जंगले हम अयलियै। ककरो गाँव देखेबै तब ने हमरा कोइ टोकतै। लेकिन धोछिया हमर पुतहु छै से बुझियौ काँट छै, जे काँटा दऽ कऽ चलै छै तऽ साड़ी नहि फँसि जाइ छै। आबैत कलिया कोइ टोकलकौ नहि ने? टोकलकै, हमर पुतहु टोकि देलकै, घरसँ निकललियै तऽ। केना हेतौ, केना हेतौ? डाइन सिखनाइ कोनो मामूली बात नहि छै। ओकरा सीखऽके लेल जे तोरा जे है बहुत चीजके सिद्ध करऽ पड़तौ। बाबा, अहाँ जे कहबै सबटा जे छै से अहाँके हम पूरा करै लेल तैयार यऽ ललमुनिया। लेकिन आब एहि बातके हमरा अवहेलना नहि करियौ जे नहि हेतै। आखिर एगो हमर पुतहु घरमे टोकि देलकै, लेकिन कहाँ कोइ हमरा भेटलै। ठीक, दोसरा नहि टोकलकै? नहि, दोसर कोइ नहि टोकलकै, कोइ ठीक नहि, छै। कोइ नहि। ठीक छै। जय बाबा की जय हो, जय बाबा की जय हो, जय मसानी बाबा की जय हो, जय मसानी बाबा की जय हो, जय बाबा जय। ए देवी, ताक ताक हमरा पर। जय बाबा जय बाबा, सहाय हो। जय बाबा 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 जय बाबा। हाथ में रखो। चलो, जे जे कहबै मंत्र से अहाँके उच्चारण करऽ पड़तै, ठीक है? हाँ, जे कहबै बाबा हम सब मंत्र अहाँके उच्चारण करब। ई चल। ई चल। ऊ चल। ऊ चल। देव चल। देव चल। मुनि चल। मुनि चल। पांचों पांडव चल। आँय? पांचों पांडव चल। पांचों पांडव चल। माय दिए डाइन चल। माय दिए डाइन चल। ओझा के ओझाइन चल। ओझा के ओझाइन चल। बाप पुते ओझा चल। बाप पुते ओझा चल। गोद गोदाइले। गोद गोदाई। आँय? गोद गोदाइले। गोद गोदाइले। पानि में सटाइले। आँय? पानि में सटाइले। तकर बार करे बीरमाटी। तकर बार करे बीरमाटी। तकर बार करे माटी। आजे बाजे दोतला घाटी। आजे बाजे गोकला घाटी। चल पिंड पर डाल। अरे पिंड पर डाल। पिंड पर बाबा त ई त कोई मर जाइ छै त ने पिंड पर दै छै। अरे डाल ना, ई सब पर डाइन के सिखावे के मंत्र छै। पिंड पर पिंड पर पिंड पर पिंड पर पिंड पर। हाथ हाथ में रख। ह्रीम क्रीम चामुंडा बिचे। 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 बाबा ए धा ध्यान कहाँ भटक रहल छौ? ह्रीम क्रीम आ की कहलियै रे? चामुंडा बिचे। चामुंडा बिचे। चल अग्नि में डाल, अग्नि में डाल। अग्नि देवता बाबा डर लगैया त कोई एबो करते। देख अखन तोरा आधे मंत्र हम सिखलियो, आधे मंत्र, पूरा मंत्र हम तोरा जखन सिखबौ जखन तू जे हमर मन के अरमान पूरा करबी। बाबा ई कोन बात छै, ई कोन भारी छै? एखन अहाँ तुरंत कहियो आ चट कहियो पट देना अहाँके मन के बात पूरा कऽ देब। कियाकि ललमुनिया के महा हका हकी डाइन बने के छै। दुश्मनिया सब हमरा पीछा पड़ल रहैया, कोई देखऽ नहि चाहैत रहैया। ताहि दुआरे हम सब जनमलवा डाही के हम बुझै छियै जे हका हकी डाइन भऽ जेबै, सबके सामना कऽ देबै, कतेक के गाछ वृक्ष के हाँकबै। तऽ डाइन सीखना एते आसान बात नहीं छै बुच्ची। हाँ एते आसान नहीं छै बाबा। एहिके लेल तोरा जे है अपन सैं के बलि दिए पड़तौ, अपन बेटा के बलि दिए पड़तौ। हाँ से तऽ हमरा घर में छै मटका खम्भा, हम कहबै तऽ ओकरा उठा के लऽ के अयबै। अरे खम्भा के बात नहीं कह रहल छियौ, तोरा बेटा के बात कह रहल छियौ। बेटा के? हाँ, तंत्र मंत्र सीखऽ के लेल तोरा बेटा के बलि दिए पड़तौ, तकर बाद ई डाइन वाला गुण सबटा तू सीख जेबही। ठीक छै बाबा, अगर अहाँ एते कहै छी तऽ डाइन सीखैके लेल तऽ हम बेटा से केकरो हम जे छै से हम अहाँके आगूमे हम दऽ देबै, अर्पण कऽ देब। तैयार छै? तैयार छी बाबा। ठीक है, जो जो अपना घर लेकिन जो। बाबा आ बेटा के हमरा मूर्छ महा कर। डाइन जे छै से बनेबै ने, हमरा आशीर्वाद दियौ। ह्रीम क्रीम चामुंडा जो। ठीक छै बाबा। तोरा हाका हाकी डाइन बना देबो। बस तू चलबिही तऽ धरती पर के घास दे कोनो देतै। बहाना सब। तू चलबिही। कोनो जे छै से सेंस पानी दिमाग मारि लगा लेबही। के ई ललमुनिया हमर घर वाला तऽ पंजाब में छै, बेटा छै हमर घर में अखन आयल छै दिल्ली से, जाइ छै ओकरे हरदम तबियत खराब रहै छै, कुछो रहै छै, कोनो बहाना के इएह मौका पर चौका मारि लेबै। ठीक छै जाइ छी। कहाँ गेलियै ये भूसकोल वाली? हाट घारी खाली घरे में ढुकल रहै छियै। आँय, कोनो घरे में- काम धंधा नहि छै, घर में कथी करैत रहै छी? अखनी तऽ सेन गेलियै। पड़त रहै छियै। अहाँ कतऽ रहियै? कहाँ, हम तऽ चौक पर रहियै, कने ओकर का एकटा घर गिर गेलै, ओकरे उठबैत रहियै सब गोटा मिल के। इएह सब काम करू। अपन घर गिराइया तैला नहीं रहिया धै, लेकिन दोसरा के घर उठेने फिर घोटला। जा जा, कहाँ अपन घर गिरले? कहाँ गिरले? अपन घर तऽ कते नीक है, देवाल आर खुट्टा आर सब खड़ा है कन। सुझात अहाँ के सुझात से खुट्टा खड़ा छै, मेने खुट्टा यहाँ हिल रहल छै। मेन खुट्टा हिल रहल छै। सुनू ने, ई सब बात छोड़ू, हमर टेंशन भऽ गेल हन दिमाग में। टेंशन? कथी के टेंशन भऽ गेल? यौ किछु दिन से हमरा माय के लक्षण नीक नहीं लागि रहल ये। कथी भेलै जे? काजर काजर बिल्ली सब कऽ लै छै। हाँ। टिक्का सिन्दूर सब कऽ लै छै, पता नहि कले कले निकलैत रहै छै। जखनी अगर हम पिछुआरा से टोक दै छियै आ किछु कहि दै छियै कि मार मार के हमरा पर छूटै छै। बता छी, ओ सब दिन से गोसाई के पूजैत एलै, देवी देवता के पूजैत, तऽ ओनाहिते ओकर भेषे भूषा रहैये। कुछो से कुछो तू सोच दिमाग नहीं हो तोरा माथा में कुछो से कुछो हाँ, दिमाग मार। घुसाबैत रहै छी मारू हम उल्टा सीधा बात सब कहैत रहै छी तू खाली हमरा पता रहे अहाँके तऽ रहे। विश्वासे नहीं हैत कोनो बात हमरा ई सब करो पहली बार नहीं बहुत दिन से कर जब छोटे रही ने तभिए से पूजा पाठ करे छै देवी देवता के आराधना दै छै गोसाई के पूजै छै गोसाई के नीपै छै धूप अगरबत्ती देखाबै छै कथी भऽ गेल तोरा कहै के मतलब की हमर माय डाइन छै जोगिन छै ये हम कहाँ कहलहुँ डाइन आ जोगिन नहीं तो तोरा कहै के मतलब की भेलै इहे ने भेलै गे जब घर के लोग कहते डाइन त गांव घर के लोग सब कहते कि धसवा धसिया सब के करना डाइन छै एक रति को उल्टा बात सीधा बात बाजै करे छै। हमेशा तू बजैत हरदम रहै ई छी। हमरा पर चढ़ल रहै छै हरदम चढ़ल रहै कहैत छै रहै एगो बोली नहि निकालऽ दै छै हमरा ई घर में बुढ़िया रहै छै तऽ बुढ़ियो मार मार के दौड़ै छै अहाँ मार मार के दौड़ैत रहै छी हरदम तू बाते तेहन तेहन बजै छै उल्टा सीधा करत रहै छी हाँ। कथी बोलतौ सहिए कहै छै काबिलो मौगी के जे नहि वैल्यू दै छै ने घर में बौआ। चुपचाप रह माय कहलियौ की बौआ की जे सुन ने कहलियै बाबू रे गेलियै ने ओहि टोलाके जे छलै ओ ओ अथी फुसनाके माय तकरा बच्चाके बड़ तबियत खराब रहै तऽ सुनली हन खूनवला हजरा गाछी नहि छौ ततऽ जे छै ने से एगो बाबा छै आ ओतऽ जे जाइ छै ने आ दै छै ने फूल पत्ती तऽ तबियत खराब भऽ एकदम ठीक भऽ जाइ छै कतनो खराब रहै छै तऽ ठीक भऽ जाइ छै तऽ चल ने बाबू रे तोरा हरदम मोन देखै छी आ देह झुरझुराइत रहै छौ चल ने से बेटा बात तऽ ठीके कहै छी हम जहिया माय से छियै। परदेश से एलियै तहिया से देखै छियै हमर मोन केना दुन करैत उएह रहै ने। ओहे दुआरे हमरा काम काज मे मोन नहि लगै छै तऽ हम भागि के एलियै उएह दिल्लियोमे रहए तऽ हरदम कहए जे मायके मोन खराब छै मोन खराब तऽ चल ने बौआ हाँ तऽ चल ने तऽ देखा दिहा हाँ, चल। बढ़िया धाम है ना ओझा है ना जे बढ़िया दाय गे तांत्रिक दाय गे माय गे माय गे तेते नहि छै अरे बौआ तऽ हम माय छियौ तऽ हमरे ने चिन्ता रहतै बाल बच्चा लए से बात तऽ ठीके कहै छी चल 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 रह कहली हम आबै छी माय साथे बुझलियै यहाँ घरे में कतऽ चल देलियै आबै छी एखन कतऽ? एकटा धाम तर से माय आबै पहिले देखे कह तू हमर साउ छी कि माय छी कि नानी छी कि दादी छी काकी छी के छी जखनी हम कोनो जे छै नीक काम में निकलम जखनी तखनी तोहर बहु बिलाइन हेत रास्ता काटे अरे छौ छोड़ हमरा पास दिमागे कते है बुद्धे कते है कल चल चल लेट भई चल चल खबरदार टकली पर चल दैया गे दैया एहि मनसोके कहै छियै तऽ ई मनसो नहि हमरा पर विश्वास करै छै हमरे उल्टे मारि देलकै मारि बैठलै गारि दऽ देलकै हम करी तऽ करी की एहि बुढ़िया लऽ कऽ कतऽ गेलै हन कहै छै मोन खराब रहै छै मोन खराब रहै छै आखिर देखियै एकरा जे कोन बाबा लग लऽ कऽ जा रहल छै एकर पीछा करै छै की ओम ह्रीं क्रीं चामुण्डा विचे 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 चल बौआ। ओम ह्रीं क्रीं चामुण्डा विचे ओम ह्रीं क्रीं चामुण्डा विचे हाँ, ओम ह्रीं क्रीं चामुण्डा विचे बाबा गोर लगै छी खुश रह गोर लगै छी बाबा इएह हमर बेटा भेलै ओ बस बस देखियौ हर समय पेट में दर्द होइत रहै छै सबटा दर्द ठीक कऽ देबै एकर सबटा दर्द ठीक कऽ देबै हाँ हाँ केन देखियौ बाबा देखियौ देखियौ लेट जो लेट जो सुत ठीक रे से लेट बौआ, जो सुत सुत सुते पड़ता आसन छै हमर ई आसन बाबा बढ़िया से कनी देख लेब हमरा ओम ह्रीं क्रीं ओ यानी एतऽ लऽ कऽ अयलै हन ई हमरा घरवलाके कोइ बात नहि आइ धोछी हम देखै छियै छुपि छुपि कऽ जे तोहर करमाती की छौ आ तू चाहै की छी आइ देखै छियै बाबा हाँ। एने लाउ ने कान लाउ ने कान लाउ ने हाँ कहलहुँ कि से देखै छियै हमर बेटाके जल्दी अथी करू हमर पुतोहु छै से एकदम बाधा छै जतेक जल्दी हेतै जकरा खतम करू आ हमरा हाका हाकी डाइन बना दिअ ठीक छै ठीक छै ठीक छै बस देर नहि करियौ बाबा बुझही जतेक कि तू बनि नहि तऽ गाँववला आर कोइ पता चलि जेतै तऽ हमरा जे छै से बैंड बजा देतै झालि बजा देतै हमरा आब हमर काम छै तोरा हाका हाकी डाइन बना हाँ बौआ ठीक कऽ दथी आँखि मुन्ने रह आँखि मुन्ने रह हाँ माय मुन्ने छै हाँ हाँ आँखि नहि खोलियौ ओम ह्रीं क्रीं चामुंडा बिचे, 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 ओम ह्रीं क्रीं चामुंडा, ओम ह्रीं क्रीं चामुंडा बिचे, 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 ओम ह्रीं क्रीं चामुंडा बिचे। है धीरे धीरे प्राण कर खींच रहल छियौ। जल्दी करू बाबा, जल्दी फटाक से। ह्रीं क्रीं चामुंडा, चटाक से हमर मंत्र ओम सिद्ध ह्रीं करू। क्रीं चामुंडा बिचे, ओम ह्रीं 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 क्रीं चा, ओम ह्रीं क्रीं, ओम ह्रीं क्रीं चामुंडा बिचे। मुबा मुबा तू अब डाइन बन गेला ना चाइक में, ना चाइक में। हाका हाकी डाइन बन गेला तू, हाका हाकी डाइन। बाबा अब महाडाइन। ललमुनिया महाडाइन, हकैल महाडाइन। गली देखो जे कोई नहीं चिन्हते से ललमुनिया। ए ललमुनिया। हाँ बाबा, अब तू हाका हाकी डाइन बन गेला। डाइन भ कियाकि गेल तू अपना बेटा के खा कर डाइन सिखला है। बाबा, अभी खत्म भ गेलै। अब तू तो एक बेर जादू मारबी हाँ, त केहन केहन गाछ के गिरा देबी। आब कथी रह गेलै? ना अखन केना गाछ के तू गिरेबी? हमरा रहते तू हमरा घर वाला के मार देबी? पापी नारकी, तू इहाँ कहै के लायक नहीं छी, तू इहाँ कहै के लायक नहीं छी, इहाँ कहै के, इहाँ कहै के लायक नहीं। ए ए हट कर, हट कर, हट कर, हट कर। तांत्रिक तरह हम सब जल्दी हमरा घर वाला के जिया, जल्दी खड़ा कर, नहीं तो दुनू के जिंदा नहीं छोड़बो हम। हम सब डाइन आ जोगिन ओझाई हम सब के पिछवाड़ा में घुसा देबो। तबियत ठीक करै छलै, तबियत ठीक। अरे के छै, के छै जाना? मैं नहीं, तू मैं के नाम पर कलंक छी, कलंक छी हर जाना के छै? ओए तू हमरा घर वाला के जिया, जिया पहले। नी अन्ना नहीं सुन। अरे के छै जाना नहीं सुन बाबा, यह हमरे पुतौ छियै। पुतौ? हाँ। बाप रे बाप रे बाप, बाबा यो जल्दी तू, जल्दी तू बाबा हमरा घर वाला के जिया। बाबा बाबा तोरा हम सब बाबा गिरी निकाल देबो, निकाल देबो। ए ए ए ए महिला, दुष्ट महिला, सीधे चीर फाड़ देबो, सीधे हम सीधे चीर फाड़ देबो। हमरा चिरबी, हमरा चिरबी, हमरा चौपला, हमरा चिरबी। अपन सास से फरिया, अपन सास से फरिया। बाबा आप जे केनी मेनी तंत्र मंत्र बचल छै जल्दी हमरा सिद्ध करू जे मोगिया के हम खरे खरे गिल जाइए। अरे यहाँ तंत्र मंत्र सीख गेल छियै। हाँ। अच्छा त लिया मारू मंत्र, मार मार तू मार मंत्र। ह्रीम क्रीम बिचे, ह्रीम क्रीम बिचे, ह्रीम क्रीम बिचे, बिचे फट सोहा। आँय बाबा ई मंत्र काम कहाँ करै छै देखियौ। जखनी तू आग पर नोचे लगल ही, हाँ, तखनी हम तंत्र मंत्र बिसरि गेल छलियौ। हाँ, अखन तोरा बेटा के जे है जान कहाँ लेलियौ हन? अभी त मूर्छित केने छियौ। हाँ, अखन जीविते हौ तोर बेटा, जीविते हौ, खाली मूर्छित भेल छौ। बाबा ई की केलियै हमरा, ई केना हेतै? आँय हेतै हेतै, तू तोरा पान प्राण छ ने, तोर पान छ नहीं। कह देलियै तांत्रिक हमरा घर वाला के जिंदा कर, जिंदा कर, नहीं तो यह भैंस देबो, अब ये भेज हम देबो। तोरा नहीं जानै छियौ, नहीं हम जानै तोरा छियौ। सास के जानै छियौ का? हमरा सास के जानै उ छियौ। आनि के देलकै हमरा बलि लिएला, हम एकरा बलि लेबो। लोको देखो, देखो लोको, बच्चा बच्चा देखियो, बच्चा देखियो। बचेबी ना? जल्दी जिंदा कर, जल्दी जिंदा कर, तो दुनू के छोड़बो ना। ओए तू हम लोग बाद में देखबै छी। जल्दी जिया पहले हमार पति के वापस कर, नहीं तभी दुनू के हम यहाँ पर बाबा ओझाई हम निकाल देबो। जी आ रहल छै, ऐसा हमरा मौत कऽ दिअ लेकिन हमरा मंत्र सिद्ध कऽ दिअ। अच्छा है मंत्र, मंत्र तो सिद्ध कर, हम करबो मंत्र सिद्ध कर। चल तोरा घर पर करबो मंत्र सिद्ध। जल्दी हमरा घर वाला के जिंदा कर। बाबा पापी बौआ उठ उठ। तू सब ओझाई गुनाई करे छै त कम से कम भलाई कर ना आदमी के, भलाई कर। पापी कहीं के नहीं त की भेल हमरा साथे? उठ उठ। भेल की अहाँ के साथ? अहाँ के बार बार मनैलो, अहाँ के पहले भी हम कहलहुँ जे अहाँ के माय के चलित्र हमरा कुछ अच्छा नहीं लगे, लेकिन अहाँ हमर एक नहीं सुनली, उल्टे हमरा अहाँ मारे छली, गारि दै छली जे हमर माय देवी देवता के पूजै छै, एना करै छै ओना करै छै। आ देख लियौ माय के करमाती, जे अहाँके माय एतऽ तक अहाँके लेलक जे चल बेटा तबियत ठीक करा देबो, आ एतऽ आनि कऽ अहाँके बलि चढ़बै छलै आ डाइन सीखै छलै ई। डाइन। हमरा मारि के डाइन सीखै छलै। हाँ। आइ गए नहीं हम गए पीछा केहन करै तू भऽ गेला हरा शंखनी, आ हम से समझ केहन भऽ गेलियै। गेला आँय? ई डाइन सीखे के खातिर तू आब से एकरा बेटा की के कहि तू रहल मारे छी? पर तुलि गेलही। एकरा की कहि रहल छी? आब बेचारी पागल भऽ गेलै, कियाकि एकरा पूरा तंत्र मंत्र नहि सीख पेलकै, गुण घिच्ची बनि गेलै, गुण घिच्ची भऽ गेलै, अधूरा डाइन सीख कऽ जे रहि गेलै, आब पागल भऽ गेलै। जेहन कर्म केलकै तेहन फल भोगतै, भोगबे करतै, कर्म के फल भोगना भोगतै। अहाँ केहन छी आँय? बाबा हमसे अहाँ तऽ कम से कम नीक काम सब सिखैयौ, ई कथी पाप वाला काज करै छै, पुण्य वाला काज सब करैयौ। देखियौ चल करनी तहन कर्म केलकै तेहन फल भोग। आ पागल हट जो एतऽ से चल। ई लड्डू खाय ला रखने छियै बाबा। हाँ। ई लड्डू खाय वाला नहि छै। उठ। ई पानी पिए ला। गंगा जल है, गंगा जल है। वे। हमर चाची। जो जो हमरा तू माफ करिहे, तोरा पूरा दान हम नहीं बना सकते। आ बा हमर चाची दिल जा जा हमर भाग भाग जा जा भाग। अरे जो ना जो भाग। बुझी ठीके कहलकै उ सब, ठीके कहलकै रे। तांत्रिक के बनल छी लोक भलाई करै ला, लेकिन बुराइ जे करबै तऽ उ तांत्रिक तांत्रिक नहि होइ छै। बुझियौ कते घटिया काम करै छलियै हम, जे एकटा नारीके हम जे डांस सिखाबै छलियै, गुण बात सिखाबै छलियै। एना नहि करबाक चाही हमरा। यदि तंत्र मंत्र के प्रयोग कऽ रहल छी, तंत्र मंत्र सीख रहल छी, तऽ लोकके भलाई करियौ, आ बुरा करबै तऽ ई ठीक बात नहि हैत। ताहि दुआरे जे गलती हम केलहुँ हन ओहन गलती अपने सब नहि करब। जे एहि तरहके व्यवहार करब अपने सब गाँव घरमे, एहि तरहके व्यवहार करब।